अरे गाइया के गहे गहे बहै छै दूधबा रम बहै छै दूधबा आ दूधबा बेची बेची ओ दूधबा बेची बेची बैंक बैलेंस करबै ना ओ दूधबा बेची बेची बैंक बैलेंस करबै ना। हो दुहाब हो भ गेलै हो बुझहक बड़ जल्दी तू दुहि देलहक हो। कहलिया 30 तारीख के तोरा महीना लगता तोरा 400 रुपया 30 तारीख के दऽ देबा बुझला कि नहीं। आ एहि दूध के हम करबै की उठौना वाला के दै के या आ दूध बेच बेच के जते रुपया हेतै सबटा के बैंक बैलेंस करे पड़त। कियाकि अखन हम छी कुमार बार कुमार बार छी बियाह शादी नहीं भेल है अखन तक से न बैंक बैलेंस करब। उठौना वाला सब इंतजार करैत हेतै से कखन दूध वाला एतै दूध लऽ के आ हमरा जाइके या अखन बाजार दूध लऽ के ढारि लै छी डोलू में आ सोझे चलि जायब बाजार अपन आ सबटा उठौना वाला के दऽ दै के है। जोर जुआन छलहुँ तऽ एकक बीघामे दऽ दै छलहुँ आब अखन बुढ़ारी भऽ गेलहुँ से 5 कट्ठामे फक फक करै छी हम। एहिबेर धानो नहि भेल हन एहिबेर बढ़िआँ जेतै गहुमे बाउग करै छी एहिबेर। चुनालाल बौआ आबै छियौ कहलिया बाबू। हाँ दूध दुहा देलियै बुझला। हाँ आ लऽ के जाइ छियै हम मार्केट उठौना वाला के दूध दऽ के हम चलि एबा बुझला। भैंस कते देलकौ दूध? भैंस कहाँ देलका भैंस नहीं देलका आइ गाये टा देलकै बुझला। हाँ उएह दूध लऽ के जाइ छियै मार्केट। आ भैंस के की भऽ गेल? भैंस नहीं देलकै ना साफे नहीं देलकौ। 6-7 महीना गाभी नहीं कर 6-7 महीना के अब ओ बिसकतै कि आब तोरा दूधे देतऽ से तऽ आब बिसकैये वाला छै ओ। हाँ ताहि दुआरे आब जएह दूध एतनिये मे केना पुरेबही? छोड़ा ना बाबू एतबे दूध में हम सबटा पूरा देबै। एनी आबऽ ने कहलिया एनी आबऽ बाज ने बौआ। कहलिया बाबू। हाँ काल्हि खुना जे लड़की वाला आयल छलै की बात विचार भेल? बात विचार तऽ सब चीज देख सुनि लेलकौ। हाँ आ तोब छाड़ि देलकौ तोरा। मतलब बात विचार सबटा भेलै। हाँ आ तकर बाद हमरा देखला के बाद छाँटि देलकै। हाँ नाटा में छोट कहलकै छै आ पैर से विकलांग छै से कहलकै। ओ ई पैर से विकलांग छियै आ भूट छियै ताहि दुआरे हमरा छाँटि देलकै। हाँ तब तब बाबू हमर बियाह नहीं हेतै। हम अपना भरि तब के कते ने प्रयास केलियो हन अब इएह दुआरे छाँटि दै छौ तोरा तऽ हम की करी से कह। की करबाक बाबू की करबाक जते घटक वाला एलै खाली हमर हाइटे देख के आ विकलांग देख के छाँटि दैया। हाँ बुझाइ दैया हमरा जिंदगी भरि कुमारे रहे पड़त। नहीं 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 से किया कुमार हम अपना भरि तऽ बहुत प्रयास लगेने छु भगवान दया से। हमहूँ एनाहिते छोट छलै तऽ हमरो शादी होइमे बहुत समय लागि गेलै हमरो तुरन्ते हमरो नहि भेल। धैर्य राख धैर्य। ठीक छै बाबू हम चलै छियै बाजार बुझला। हम दूध देने आबै छै उठौना वाला के तू चलि जइहा घर पर नाश्ता सब कइए लिहा। हम चलै छियै बौआ। ठीक छै चल जइहे। हे भगवान जेनाहिते सब पर ताकै छह तेनाहिते हमरो बेटा पर ताक। अहें पर करै छी भगवान भरोसा केनाहितो हमरा बेटा के घर बैस जाय। ई धोछी कतौ नजर नहि आबि रहल। ओ तऽ एतऽ आबि के पहरि रहल छै। आय घर के सबटा काम काज पड़ल छै रतका जुट्ठा बर्तन पड़ल छै खाना नहि अखन तक। धोछी तोरा तोरा समझ नहीं आवे हौ। आय तू जे कलेक्टर बनबी कि इंजीनियर बनबी तू पढ़ लिख के? भौजी यहाँ की करै छी हम पढ़बै लिखबै नहि तऽ आगे के भविष्य हमरा कोना बनतै? बाप घूमि रहल हौ गाँवे गाँवे कि तोहर निकाह घर में बियाह शादी कर आय आ तू पढ़ लिख के इंजीनियर बनबे कलेक्टर बनबे। उठ उठ धोची उठ। काम काज क्या करते तोहर बाप कि तोहर दादा? आय एना गलत चिल्लाइ छी भौजी। घर के काम काज भौजी बर्तन यहाँ की करै छी? आय भोरे से अंगना घर ने बने लगा अंगना घर में बसिया में हम चल रहल छी खाना पीना नहीं बनलक। क्या करतो तोहर बाप करतो कि तोहर दादा करतो कि नाना करतो? तोहर उठे बर्तन हम जा रहल छी बाजार सबटा बर्तन बासन माज के खाना पीना बना के अंगना घर के साफ सुथरा क के रखिए आ नहीं रखबी तो एक सेर यारो एक सेर यारो धोछिया नहीं तन काम काज कर जल्दी से। देबा, दूध पियला पारी देबा, खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा, हो देबा हो देबा गरमा गरम नित ढार, बरहम बाबा हमरो करा दा बिया, बरहम बाबा हमरो करा दा बिया। हे बरहम बाबा। आयो बउआ, कहलौं कि 1 लीटर दूध या त हमरो दिया ना, आउ ना। भौजी दूध लेबै? हाँ, 1 लीटर हमरो दूध के जरूरी छल। ओह कहाँ या दूध, अखन क्या हम बाजार से दूध सबटा उठौना वाला के दऽ के चलि एलियै। अगर दूध लै के छल तऽ कहितौ ना, एक दिन पहिले कहि दैतौ हमरा तऽ हम दूध लऽ के अइतौ। बिसरि गेलियै, दुकान पर बैसलियै, अहाँ के देखली तऽ कहलियै कि जे 1 लीटर लऽ लै। बुझियौ की कहै छी भौजी, जाइ छी मार्केट सबेर सकाल अपन उठौना वाला के दूध दऽ के चलि आबै छी, की करबै, दूध राखबै फाटि जेतै, हमरा घर मे कोइ खेनाहारो नहि। कि अहाँ के बड़ त्योहार आयल छल? हाँ बड़ त्योहार तऽ आयल छलै, लेकिन की कहै छी भौजी, हमर कद काठी देख के छाँटि देलकै लड़की वाला। से किया? की कहै छी, हम प्यार से विकलांग छियै ना, आ कदो काठी ओते है नहि, भूट छियै, ताहि के लए के छाँटि दै, जते बड़ त्योहार वाला आयत सब छाँटि के चलि जायत। कहलहुँ कि अहाँ बियाह करबै, हमरा गाँव में एकटा लड़की छै, अहाँ कहबै तऽ हम बात विचार चलेबै। अहाँ नैहरा में ये? हाँ, हम आइ नैहर जेबै। नेकी और पूछ पूछ ये कतौ अहाँ फटलो पुरान से बियाह करा देब हमरा तऽ हम बियाह करे ला तैयार छियै, बुझलियै? हाँ। ओनाहितो देखै छी घर में रहै छी हम दुनू बापू अकेले, हमरे करे धरे पड़ैया, बर्तन बासन चूल्हा चौका खाना पीना सबटा बनबै पड़ैया हमरे। से तऽ देखै छी, तें ने कहै छी कि हम आइ नैहर जेबै, अहाँके हम नैहर जे जायब तऽ फोन करब, बात विचार कऽ के, बुझलियै? फोन करबै? हाँ। रे बहुत बहुत मेहरबानी हैत भौजी, हमरा बियाह करा देब से। अरे बा, हम जे छै जेबै, आ अहाँके जे छै चट्टे हम उनका अंगना जेबै, हम बात विचार चलायब। लड़कियो बड़ नीक छै, बुझलियै? ठीक छै भौजी, हे फोन करबे करब, हमर नंबर यऽ ना? हाँ, नंबर तऽ अहाँके हम रखने छी, तऽ हमरा फोन कऽ देब, हम ताहि दिन चलि आयब, अहाँ जाहि दिन कहबै ताहि दिन। हाँ जाइ हो पर हम बाबा, तू आइ हमरा ताकि देला, ताकि देला, आब तऽ तोरा खीर खाय ला थारी दैये देबा आ दूध पियै ला पारी दैये देबा। जय हो पर हम बाबा। दाय गे सुधनी बेटी, एते उदास किया बैठल छ, की भेला? अरे तोरा तऽ परीक्षा चले छ ना, जाके पढ़ाई लिखाई करगन, परीक्षा के तैयारी करगन, एना किया उदास छ, की भेला बेटा? की कहिया बाबू, हम पढ़ते छलिए, भौजी एलै तऽ कोइ पियर फेंक के हमरा मारलक पिटलक, आ कहलकै तू बर्तन धो खाना बनो, अगर नहीं खाना बना के रखबही तऽ हम तोरा मारि पीट के भगा देबो घर से, तू पढ़ लिख के बड़का आदमी बनबही, कलेक्टर बनबही, एहि के डर से हम खाना बना लेलियै बाबू, आ टेंशन में तऽ बैठल छी। दाई तू ओकरा बात के बुरा नहीं माना, अरे तू कते दिन के मेहमाने छै घर में। एगो कहावत छै कि सस्ता रोबे बार बार आ महंगा रोबे एक बार। शादी देरे से हेतै मगर तोरा नीक लड़का से शादी करबा, सरकारी नौकरी वाला से, चाहे ओहिला हमरा 2 कट्टा बेचे के नहीं पड़ जाए। सरकारी नौकरी वाला से बियाह करे है, ओनाही सरकारी नौकरी वाला से बियाह भ जैतै, आय ओइ में 10 लाख 20 लाख रुपया खर्चा होतै आ जमीन जत्था बेचे पड़ जैतै, आ सरकारी नौकरी वाला खोजे हम सब रोड पर चल जेबै भीख मांगे ला कटोरा लेके, अब बेटी के बड़का घर में बियाह शादी करते, एको बीत जे जमीन घसकलखिन ना त हमरा से बुरा कोई नहीं होतन, समझा दै छियन। अब बेटी के जे सपना देखे छथिन महल के, से कखन तो पूरा नहीं होय देबन हम। एकरे कहने से हम आयरा गेरा नथु केरा से अपना बेटी के हम हाथ धरा देबै, खाली कोई नीक लड़का भेटा फिर शादी करा के हम दिखा दै छियै केना शादी होइ छै। बेटा। हाँ बाबू। खाना बन गेलो? हाँ बन गेलै। जा तू खाना निकाल गन, हम हाथ पैर धोने आबै छियै। ठीक छै बाबू। दैन बापे नहीं कि धन बेटिए ने, कते प्रेम ता बेटी में कते। नीक लड़का से नहीं शादी करबेले ना तब हम अपन नाम के हम तू कुत्ता पोस दिह, देखिया तू आँख पसार के, आ धूमधाम से अपना बेटी के हम शादी करबे, धूमधाम से आँख पसार के तू देखिया, आ देखता तोहर घर वाला। हाँ वाली भौजी छी ये। ये दाई ये कहिया आइले सासुर से? आइए एलौं हम। आओ आओ बैसू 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 बैसू। कहलो हाँ कि सब ठीक ठाक छै ना? हाँ सब ठीक। पाहुन सब ठीक है ना? सब ठीक बड नीक कैलौ, हमरा से भेंट करेला चलि एलौ। हां, कहले कि सामा खेले के चलते एलिए त कहले कनी भौजियो से एकटा काम छल अहाँ से। त कहू न। त कहलौं कि अहाँ के एगो कुमार बहिन छल न, ओकर बियाह भ गेलै? हमर बहिन के पिछले साल भ गेलै शादी, आ बड़ सुंदर लड़का है, बैंक में नौकरी छै। हमरा गांव में एकटा दूध वाला लड़का छै, बुझलियै, विकलांग छै, गरीब परिवारे से छै, बेचारा के खाना पीना बनबे में दुइये बाप बेटा छै, नहीं होय छै। त कहलियै जे अहाँ के त गरीबे परिवार छलियै, अहाँ के बहिन से हुनका बियाह करा दी। नहीं नहीं नहीं, हमर बाबू त 7 कट्ठा जमीन बेच के हमर बहिन के बियाह कलकै है, आ ओहो धूमधाम से। हाँ, ओएह काम से आयल छलियै कि जे कहलियै छल कि जे लड़की के एगो खोजै छलियै। की कहलियै? लड़का नहीं है, लड़का कथी दूध बेचे है? हाँ। विकलांग है? हाँ, विकलांग। ये हमर ननद से बियाह करा दियौ न। है हाँ, ये छै मनसुखा काका कहै छलखिन, हमरा एक दिन मिलल रहे उमरा त कहने रहथिन कि जे हम बढ़िया से बेटी के अफसर लड़का खोज के नौकरी वाला करब। आई केन बात ये की कहै छी? हमर ससुर त अच्छा घर दुआर खोजे है, अच्छा घर दुआर जे खोजतै त जमीन जत्था सबटा बेच देतै, ताहि दुआरे ई लड़का से बियाह क देबै त जमीनो जत्था नहीं बिकतै, आ जमीन जत्था जत्ता है तत्ता रहि जेतै। ताहि दुआरे अहाँ लगाउ ना, अहाँ टेंशन कथी लऽ कऽ, जे कहबै से बुढ़बा करतै, आ हमर बस नहीं चले देतै, नहीं बस चले देतै त हम तगड़ा त देबै नीक जकाँ दुनू बाप बेटी के। तहन करबै हम बात विचार चला। हाँ, अहाँ बात विचार करू, आ हम अपन ससुर से बात करै छी, आ लड़का के कल्ले खुना लेके आउ। ठीक छै, तहन हम जाइ छी, आइए फोन कऽ के हम लड़का के बजाबै छी। हाँ, जाउ। अहाँ जे छै ससुर से कहि के बात विचार ताले चला। ये अहाँ जाउ ना, हम ससुर से बात करै छी, अहाँ लड़का वाला से बात करू। ठीक छै, आ काल खुना लऽ के आयब। ठीक ठीक, ओतऽ छेका तेका सबटा कऽ देबै। अच्छा ठीक छै, हम जे छै फोन करबै आ बजायब। हाँ जाउ। बड़का घर में बियाह करबै बुढ़ौरा, आब देखी ना आगे आगे हम कोन चाल चलै छियौ, तोहर बेटी के एहन फसान फसेबो, एहन फसान फसेबो कि जिंदगी भर याद रखतो तोहर बेटी। रे शादी के लिए रजामंदी कर ली, शादी के लिए रजामंदी कर ली, भौजी एगो लड़की पसंद कर ली। हो बाबू, ओ बउआ, ओ बाबू की कभी कमाई छ? खुशखबरी के बात एलै ह। बात न बउआ, कोन खुशखबरी के बात? ये बाप के अलुआ तू कोरियाबत रहा तू कोबिया के, तोरा एगो पता छ जे चीज के बरसों से इंतजार छले दुनू बापूत के। हां बउआ, उ खुशखबरी आबि गेलै पल भर। ये तब त बढ़िया बात छै बउआ। हां बाबू, तोरा पता छ तू हमरा बियाह के लेल कते परेशान छला, से त परेशान कते लड़की वाला एलै हमरा छाटि के चलि गेलै। हां, आब उ लड़कियो भेट गेलै, अब हमर बियाह हो हेतै। ए ना ना, हम बियाह हेतै त बढ़िया बात छै। हां, तोरा पता है बाबू के ई जोगार लगेलकै है? जे कस्टमर के हम दूध दै छियै ना, एगो दुकान वाली कस्टमर छै, ओकरे हम रोज के रोज कहै छलियै से भौजी हमरा एगो बियाह करा दिया, बियाह करा दिया। उएह कहलकै कि हमरा नैहर में है कने एगो लड़की, हम जाइ छी नैहर तऽ फोन करब अहाँके, आ उएह हमरा नैहर से फोन केलकै। हाँ। तो जय हो ब्रह्म बाबा, तोहर तो बहुत चमत्कार हो गेलो बाबा। हाँ बाबू, बाबू ई सब भगवान के चमत्कार छै। सही में छै। देखा कतेक अपना सब वर्षों से इंतजार करे छलिए, लेकिन देखा बाबू भगवान के तेहन चमत्कार छै कि भौजी गेलै नैहर आ फोन केलकै ओतऽ से, कहलकै जल्दी सन आउ आ लड़की देख लिअ अहाँ सब। ताहि दुआरे बाबू कहै छै ई सब कोबी सब कमानाइ छोड़ा, बुझला, आ जल्दी सन कुर्ता धोती पेरह, हमहूँ शर्ट पेंट पेरबा, चल लड़की देख लै छियै। चल बाबा देखे लै। अगर पसंद भ गेलै तऽ आइए छेका छेकी कहिए दै के है, आ बियाह के डेट दैए दै के है। सब चीज आइए कऽ देबै आ डेटो दऽ देबै, छोड़े। हाँ हाँ हाँ, तऽ चल न, कथी के इंतजार केने छ, जल्दी चल, जल्दी चल तू, चल चल चल, कुर्ता पैजामा पहन के हम जेबै आ तू हो चलियो। हाँ, आ लड़की के बढ़िया से देख लै के है। चल ये धोछी, जल्दी जल्दी तैयार हो, समय नहीं है हमरा पास, समझली ना? अब नौटंकी करके तैयार नहीं हो तू, समझा दे छु तोरा हम। धीरे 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 कर रहल हो रहल, समय पास कर रहल, सोचे है कि समय के कोनो मौसमे नहीं है, मौसमे नहीं है समय के। ई की अनिया, ई कथी के तैयारी हो रहल है? देखे नहीं छथिन कथी के तैयारी हो रहल है? गे दाइ बाबू, तू कथी के तैयारी होइ छी? कनिया ई कथी के तैयारी करै की छियै? पूछे छथिन हमरा से पूछथिन ना दाइ, हिनका की किछु नहि बचैत। तऽ कनिया हमरा तऽ पता चलतै ने, हम घर के गार्जियन छियै ना। अरे कथी के तैयारी करे से कम से कम हमरो तो जानकारी हेबाक चाही। लड़का वाला आबि रहल है, देखा सुनी होते आइ। लड़का वाला आबि रहल है? हाँ। लेकिन कनिया हमरा बेटी के घर देखी हो रहल हन, हमरा पता हो नहीं। अरे लड़का की करे छै, कोन खानदान से छै, पढ़ल लिखल है कि नहीं लड़का, से तो हमरा पता हेबाक चाही ना। बौआ हाँ बाबू। कोन आंगन छै? इएह आंगन छै, इएह आंगन। कोइ छियै घरवारी? हाँ हाँ हम्मी छियै बम्मापुर वाली, हम्मी फोन करबै ले छलियै। आबत आबत बैठल। नमस्कार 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 नमस्कार। बैसू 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 बैसू। ई जाके कात में बर्ती लेलक, कथी मुंह हमर निहारे छथिन। बर्ती कात। नमस्कार। कहलियन आबै में कोनो दिक्कत न ने भेल? ना ना आबै में कोनो दिक्कत नहि भेल। कनिया एमहर एमहर की भेलन हिनका? की भेलन कि बहुत कुछ भ गेल हमरा। ई लड़का के देखियो, एकर कद काठी और हमर बेटी के कद काठी। आ ई देखियो लड़का, हमरा तो बुझ पड़े है विकलांग है, एगो गोड़ टेढ़ है कन, देखै छियै? त हिनका बेटी के केहन मिलतन? एते दिन तक खोजलखिन, एको गो घर तकलखिन नि कहा, आ कतौ भी मिले छलन त 10 लाख 20 लाख रुपया मांगे। कम छै कनि लड़की के देखाउ ने जल्दी, हमरो ने काम छै। हां देखा दै छी, लड़की के देखा दै छी। कहलियन कि ई कुर्सी पर बैसथिन, हम लेके आबै छी दाई के। यही सुसनी दाई, बुझो अहाँ के माउस होल छियै? आय ई लेके चलू, चलू त ई लेके जल्दी चलो। बुलावे है लड़का वाला, पकड़ू, उठू ना, पकड़ू एकरा, प्लेट पकड़ू। कहली कि जे जे पूछत से नीक जकाँ जवाब देबै, बुझलियै? आ कोनो उल्टा पुल्टा जवाब नहीं देवे के है, आ जेनते समझैली है तेनते। ठीक से चलू, ठीक से चलू। टेबुल पर एकरा राखू आ एक दिस से सबके गोर लागू। हिनका की भ गेलन? कुर्सी पर बैठथिन ना। इएह भेलै लड़की? हाँ इएह छियै लड़की। आ ई के भेलै? ई लड़की के पिताजी छथिन। ई तऽ मनुआ के बैसल ये। तबियत खराब है ना तै दुआरे। होइ छै तबियत तऽ सबके खराब रहै छै, तऽ कनि मनि तऽ बजबाक चाही ने। सर्दी खांसी भऽ गेलै हा तै दुआरे किछु नहि बजै छथिन। सर्दी खांसी तऽ हमरो भऽ गेल छै, गला फंसल ये। मौसमे ऐसन चलि रहल है तऽ सब घरे घरे तबियत खराब छै, बुझलियै? बौआ हाँ बा, बढ़िया जेते देख ले आ पूछ पाछ ले के बढ़िया जेते जे तोरा पूछबाक। लड़की तऽ बहुत सुंदर है बाबू। सुंदर छै ने? हाँ। किछु बात करबाक छलै। तऽ कहली है ने किछु तऽ बात करबै। जब पूछै छियै ने बीच में लाज लागैया ना, काक ने कनि साइड में चलते, कनि साइड में दऽ देबै, कनि बात करते हमर बेटा। अच्छा तऽ ओहि ला अहाँ हमरा से पूछै छी किया? दाइ कहलो कि जाउ तऽ साइड में दुनू गोरा गप सप कऽ लेब। उठू उठू तऽ उठू। बैसू। जे जे पूछथिन सबटा जवाब देले जेबै, बुझलियै? आ नीक जकाँ गप कऽ लिअ। हमसब ताले साइड में बैसै छी। के के हमरा डर लगैया। बुझो हम अहाँके दुनू बीच में की करब, नहीं नीक लागैया दुनू आदमी। सही बात, सही बात। अहाँ रहबै तऽ हम लजा जेबै, हम किछु पूछि नहि पेबै, ताहि दुआरे अपने कनि साइड भऽ जेबै। नीक जकाँ गप कऽ लिअ, हम जा रहल छी। की नाम भेलै अपने के? सुथनी। सुथनी, सुथनी कुमारी नहि? आ बाबूजी के नाम? मनसुखा। मनसुखा। हमरो नाम भेल चुनालाल। हाँ बाबूजी के नाम झुनालाल। पढ़ाई लिखाई करै छियै? हाँ 10वां तक पढ़लियै, परीक्षा नहीं दिलियै। जा देखक बड़ी जुलुम वाला बात कहि देलियै अहाँ तऽ। आँय 10वां में छियै आ परीक्षा 10वां के नहीं देलियै अहाँ? अच्छा कोई बात नहीं, शादी विवाह केला के बाद अहाँ 10वां के परीक्षा दैये देबै अहाँ, की हमरे ओतऽ दऽ देब। हे कहलहुँ स्कूल में बॉयफ्रेंड रखने छियै? नहीं रखने छियै? हेतै कोनो अगल बगल वाला? नहीं, लड़की के सिवा कोई नहीं। लड़किए दोस्त सब लड़किए या ना? व्हाट्सअप चलबै छियै? नहीं किछो नहीं। फेसबुक? अच्छा फेसबुक नहीं चलबै छियै अहाँ? नहीं कोई बात नहीं, कोई बात। कहलहुँ तऽ हम पसंद छी ना? हाँ। तऽ बियाह के लेल तैयार छियै? तब तो बढ़िया। आइए सबटा गप कऽ लेबै कि बियाह के बाद गप करबै? आँय उठू उठू दाइ उठू। बाबू। हाँ बौआ। बाबू लड़की हमरा पसंद है। पसंद छौ ने बजलही तो? हाँ, बाजे भूखे में बहुत टैलेंट छे। टैलेंटे तो चाही। पढ़लो छै। पढ़ल छै बुझलहक। लिअ लिखे नहि छै लेकिन बेटी के परीक्षा नहि देलकै अखन। जौन नहि देलकै तऽ दिया दिहे बाद में अपन। तऽ की लड़की पसंद या? हाँ हमरा पसंद या, एकदम बढ़िया लागी हमरा। तऽ कहलहुँ कि लेन देन की करबै? लेन देन की करब, हमरा किछु नहि चाही। अहाँके किछु नहि चाही? नहि, हमरा किछु नहि चाही। चलू ठीक है, कनी हम ससुर जी से बात कऽ लै छियै। एने आबत, एने आबत ना। की हमरा बेटी के चुनिए लै छथिन मुखिया। आय देखलखिन एते सुंदर घर दुआर है, लड़का कते सुंदर है। आय एते दिन खोजलखिन एहन लड़का मिलल नहीं मिलल। आ फ्री फंड में शादी हो रहल है। आ दोसर जगह जे करथिन रह तऽ 10-20 लाख रुपया लगतन रह, आ ओहि खातिर जमीन जत्था बेचथिन रह। ताहि दुआरे कहलियै एकरे से बियाह कऽ के। कनिया एक मिनट, जमीन जत्था हम केकरा रखने छियै? बेटिए ला ना कि हम जमीन जत्था बेटी के हम धूमधाम से बेटी के शादी करब, मरबा ऊँच कऽ के शादी करब। अहाँ की चाहै छियै? मुँह बंद कऽ के रहथिन, एक लवज ने मुँह से निकालथिन, बुझलखिन ना। जमीन जत्था बेचैया बड़ तेज, हम बड बुड़बक, एकरे से बियाह करबै, बुझलखिन ना। आ लड़की एकदम सुखी रहतै। देखू कनिया, हम चाहे छी अपना बेटी के धूमधाम से समाज 10 गो समाज आबे और देखे, कहे देख मनसुखा बुढ़वा। हम सब जबो करबै कनिया, सुनू ना। आबो छने की कहलियै? हम सब जबो करबै, हमरा सबके विदा कर दिया ना। अच्छा अच्छा कहली। हाँ। कि से अहाँ तऽ लेन देन कुछ नहीं करबै? नहीं ना, अहाँ जे उठा हमहूँ ओहि लायक छै नहीं छी लेन देन करे वाला, ताहि दुआरे कहली कि मंदिरे में शादी कऽ लै छियै। मंदिर में? हाँ मंदिर में। कनिया ई तऽ और उत्तम वाला बात बाजली अहाँ, मंदिरे में ठीक रहते जल्दी हमरो। कनिया अब की कहै छथिन, अब की कहै छथिन? हमरा एगो बेटी है आ उहो बेटी के हम मंदिर में शादी हेतै? नहीं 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 नहीं, हमरा अंगना के मरबा ऊँच हैत, 10 गो आदमी देखत, सर समाज देखत। हम अपना बेटी के एना नहीं करब। नहीं ना, हम धूमधाम से बेटी के शादी करब। खबरदार हमरा बेटी के साथ एना खिलवाड़ नहीं कर सकै छी। कमा के धऽ देलखिन। हां हमर चलै छी तऽ कहलहुँ कहिया के प्लान बनेलियै मंदिर में बियाह के? कल्ले खुना। काल्हि खुना? कल्ले खुना अहाँ सब आउ मंदिर पर, आ हमहूँ लड़की लेके आबै छी, ओते बियाह दान कऽ देल जेतै। अच्छा ठीक छै, ठीक छै, हम चलै छी तऽ। ठीक है ठीक है ठीक है। नमस्कार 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 नमस्कार। चला बाबू, चला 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 चला। जय हो जय हो जय हो। अहाँ की चुलबुल चुलबुल करै छी? चुलबुल चुलबुल करै छी? हाँ चुलबुल चुलबुल करै। कनिया कथिला हमरा बेटी के गला में घेघ बान्हि रहली हन? अरे हम की सोचने छी, अहाँ की कह रहली हन? अरे शुक्र करथिन कि एहनो लड़का खोज देलियन बेटी ला, भिकमंगो ने पूछतन रह, एहि लए धूमधाम से बियाह कर। भगवान बड़ी फुर्सत से अहाँ के बनौले हेथिन। राम जी के इच्छा से कितनी जल्दी देखा सुनी भेलै, कितनी जल्दी बात विचार भेलै, आ वएह बात विचार होते होते आइ बियाहो सम्पन्न भऽ गेलै मंदिर में। एगो बात पता यऽ अहाँके? अहाँके हमरा घर में आबिते मातर दोसर और खुशी हमरा मिल गेल। दोसर खुशी ई छै कि हम बहुत दिन पहिले बैंक में लोन के लेल अप्लाई केने छलहुँ, ओ लोनो पास भऽ गेलै, ओहो 21 लाख के। बुझलियै? हम जे गाँवे गाँवे दूध माथा पर लऽ कऽ बेचै छलहुँ, बाजार में बेचै छलहुँ, आब ओ दूध हमरा नहीं बेचे पड़त, कियाकि हम बहुत जल्दी अपना दरवाजा पर एगो डायरी खोले वाला छियै, आ जते पूरा गाँव के जतेक दूध महिसान सब दूध दुहैत हेतै ओ दूध लऽ कऽ हमरा ओतऽ अयतै। हम बहुत जल्दी तरक्की करे लगबै, बहुत जल्दी। भगवान के अनेक कृपा बनल रहतै तऽ बहुत जल्दी हमरा दिन दुगुना राति चुगुना करथिन। हैया बमा वाली भौजी, आइ की बात छै ये? आइ हमरा गांव में बुझाइ एलौ हँ। कनी हम जल्दी में छियै ताहि दुआरे। कतऽ जाइ छी जल्दी में? आउ ना। अहीं के सासुर में आयल छलियै, ग्रामीण बैंक नहीं छै ओतऽ पाइ निकाले ला। बड हमर स्थिति खराब भऽ गेलक, बड स्थिति खराब भऽ गेलक। की कहै छी, हमर घर वाला के तेते जोर मन नहीं खराब है से किछ समझ नहीं आबै की भ गेल जे? बहुत सीरियस है। अहाँ के मनसुखा काका नहीं है? हाँ, तेकरो बहुत जोर हालत खराब है बुझियो कि तेत कर्जा भ गेलक, तेत कर्जा भ गेलक, किछ समझ नहीं आबै है। ई की बाजि रहलियै ना, ई सब केना भ गेल? की कहै छी दाई, जहिया से उ धोची के बियाह कैली है तहिया से घर में सबके मने खराब रहै है। आ कितनो कमाए है कितनो खटाए है त घर में जेना बुझाए कि लक्ष्मी के वास नहीं है। कहै छै बुरा कर्म के बुरा ही नतीजा होइ छै। जै ननद के अहाँ धोछी कुलक्षणी कहि रहलियै हन, लेकिन अहाँ घर के कुलक्षणी हैत, लेकिन उ जै घर में एलै ओहि घर के लक्ष्मी बनि गेलै। जे ओकर दुल्हा गामे गामे माथ पर डोल में दूध लऽ के बेचै छलै से आइ दूध के डायरी खोलि लेलकै। और एतबा नहि, 2 दिन पहिले 30 लाख के गाड़ी लेलकै और ओकर तऽ दिन दुनिया भागे चमकि गेलै। दाई अहाँ ई की बाजि रहल छियै? ओकर दुल्हा डायरी खोललकै है आ गाड़ी लेलकै है? हमरा विश्वास नहीं होइया दाई, हमरा विश्वास नहीं होइया। अरे नहीं विश्वास होइया तऽ हमरा घर के बगले में छै, चलू ना। हमरा नहीं विश्वास होइया, नेंगरा टेंगरा से बियाह करा देलियै आ उ एते बड़का लोक बनि गेलै। हाँ, चलू देखा दू, आओ चलू अहाँ के ननद से मिलवा देब। आ देखियो देखियो, पहला कमाई के पैसा से हम ई गाड़ी लेलो हन, केहन लागल? बहुत अच्छा गेल देखे में लगे। अब बस बसियो वहाँ। देखलियै आब विश्वास भेल? ई गाड़ी जे छै उनके छै, और अतबा नहि ई बंगला जे देख रहलियै से सब अहीं के ननद के ये। ई गाड़ी उनके है? हाँ। आ ई बंगला उनके है? हाँ। आइए हम तो सोचे छलियै कि हम अपन ननद के फटीचर से बियाह क देबै, नेंगरा टेंगरा से बियाह क देबै तऽ सारी जिंदगी दुख काटतै, लेकिन धोछिया धोछिया सुख करे लगले। हमरा नहीं विश्वास होइया, हमरा नहीं विश्वास होइया दाई। अहाँ के विश्वास करे पड़त, विश्वास करे पड़त, कियाकि ई तकदीर के सब खेला बेला छै, सब तकदीर के खेला बेला छै। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। देख लेलिए अखनो भी अपना समाज में एहन कुरीति चले छै, ननद भौजाई के लड़ाई, साउस पुतोह के लड़ाई, ई सब देखो के मिलत रही है। लेकिन ई कहानी से की शिक्षा मिलल अपने के जरूर अहाँ सब कमेंट के माध्यम से बतायब। ओना हम जे बताबऽ जा रहलहुँ हन दर्शक बंधु, सबसे पहिले तऽ केकरो भी हीन दृष्टि से नहीं देखबाक चाही, कियाकि के जानै छै कि कखन केकर किस्मत बदलि जेतै। जे लड़की के भौजाई ओकर हीन दृष्टि से देखलकै आ चाहलकै कि एक फटीचर एक भिखारी के साथ एकरा बियाह करा देबै और भरि जिंदगी दुख काटैत रहतै, ओहि लड़की के देखियौ किस्मत कि ओकरा घर में जाइते मातर, अपन सासुर में जाइते मातर लक्ष्मी बरसा देलकै और वएह कुलक्ष्मी लक्ष्मी बनि गेलै। ताहि दुआरे केकरो भी कखनो मजाक नहि उड़ेबाक चाही। दर्शक बंधु, इएह तरह के ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके यूट्यूब चैनल जे यऽ AM film production, एकरा सब्सक्राइब करब और हमर सबके जे फेसबुक पेज है मैथिली कॉमेडी ढोरबा, एकरा फॉलो करब और इएह तरह के ज्ञानवर्धक मोटिवेशनल कहानी, इंटरटेनमेंट कहानी, हंसी मजाक वाला कॉमेडी सब लऽ कऽ अहाँ सबके बीच में अबैत रहब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, एक साथ। जय मिथिला, जय मैथिली।